पगला तऽ से तऽ पगला नहि। कर ई गे पगले बना दे ए माल ए माल गे दैया के दैया के हमरा माल कहो यहाँ के आय आय रे बंठा तोरा के मुंह में भऽ गेल बीमारी धऽ लेने ए गाली मत दीजिए हमको हे तोरा की बुझाइ हो तू हमरा माल कहबही मुंह सम्हारि के बोले से कह दे छु तोरा हां दीदी गोर लागै छी गोर लागै छी मार के ना बोलही छे ना के बेह से आय बात ले ले हाथ में आ तू हमरा मार मार के तू अरे पगले पगले करई गे पगले बना देलकै गे पगले बना देलकै गे ए मुंह सम्हारि के बोलही से कह दे छु कते घर हो हैं बाप मर गेल की जे ई कटोरा भात मिलन छै भीख मंगै छी बाप नहीं मरले हमर त के मर गेलौ लकड़ी छौड़ी हमार दिलवा तोड़ के चलि गेलै लकड़ी छौड़ी हैं तेहन चिकन छौरा रहू भैर गाँव में चंगाय अयो केहन निकन छौरा रहू भैर में चंगाय छौरी मौगी के चक्कर में हम बलू भीख मंगायो छौरी मौगी के चक्कर में बलू भीख मंगायो केहन गाँव है ठीके कहते रहे गाँव का आदमी सब छौरी मौगी के चक्कर में नहीं रह बर्बाद भए जब ई जिंदगी बर्बाद होतो हाँ? हम तैयो बात नहीं मान लिए ककरो हाँ? भरि गाँव ताकि लिया कोन कोन गाँव गेलिया एको रत्ती नजर नहीं ले अभी तक खेलकड़ी भेटलै ने हमरा एगो तऽ माल है जाइ छी इएह माल से पुछबै आँय आइ धोसिया के हमरा घर भेट गेलै केना तऽ ओकरा हम लए कऽ चलि जेबै ओकरे चक्कर में हमरा ई हालात भेलै घर दुआर से भगा देलक कते नीक पढ़ैत रहे लिखैत रहे काम धंधा करैत रहे जिंदगी बर्बाद करे ठीके कहैत रहे हमर बाप माय सब ओकरा से कर नहीं रह दैया गे दैया काम काज करे करे हम कते परेशान रहै छी भरि दिन भेल हैं ई धान के लिए तीन बेर चारि बेर ला रही लिए आ हमरा भौजाई के कनिको फिकिर नहीं खाए है घर में रहे सुतल इने जाइ छी कनी देख अरे आब पगला पगला कर ई गे पगले बना दे ए माल ए माल गे दैया गे दैया के हमरा माल कहो यहाँ के आय आय रे बंठा तोरा के मुंह में भऽ गेल बीमारी धऽ लेने ए गाली मत दीजिए हमको हे तोरा की बुझाइ हो तू हमरा माल कहबही मुंह सम्हारि के बोले से कह दे छु तोरा हां दीदी गोर लागै छी गोर लागै छी मार के ना बोलही छे ना के बेह से आय बात ले ले हाथ में आ तू हमरा मार मार के तू अरे पगले पगले करई गे पगले बना देलकै गे पगले बना देलकै गे ए मुंह सम्हारि के बोलही से कह दे छु कते घर हो हैं बाप मर गेल की जे ई कटोरा भात मिलन छै भीख मंगै छी बाप नहीं मरले हमर त के मर गेलौ लकड़ी छौड़ी हमार दिलवा तोड़ के चलि गेलै लकड़ी छौड़ी हैं ई कोन कोन गाँव भेलै ई हाँ गैरा से हैं ना कोन गाँव ई गाम खेलकरापुर है के केलकरापुर है हाँ कहलू एहि गाँव में 10 दिन पहिले कोनो लड़की के बियो भेलै हाँ बियाह तऽ भेल छलै केला कोनो काम नहि काम छलै कै महला भेलै कनि बता दियौ ने महला के कैला से आय हाँ? हमरा फंसे भी ना ना नहि तो से निकाल बताइयो ना गोर लागै छी गोर लागै छी हमरा तू गोर मेरा बुझली ना आय गोर लागै छी निकाल निकाल बोला भी आओ बोला भी अपन मम्मी पापा कनि के बता दियौ हम चलि जेबै हाँ तो बता दू तू चल जा हाँ। ई सीधे रास्ता पकड़ ले आ हाँ। चल जो ओकरे घर मिल जेतौ पागल कहाँ चहु न लैलू हो दिलबा तोरे के नथिया नीक रहे तो बाजर खास टूट के मला सरद भगा के बाजर खास हुआ बाजे बाजे के तऽ नहि एना तर कनिया पुतरिया भऽ के आ तब हम कुट्टी सानी लगबै छी के माल जाल के आ उ मनसा जे छै से उ मनसो नहि लगाबै छै एकर कुट्टी सानी आबि के आ एखन हम नया छी तऽ एते हमरा से काम करबै हम नहि जानै छी आ पुरान हो गेलै तऽ कते हमरा से करबै ते काम की जाने गेलियै तऽ हमर बाप जे छलै से हम बाप के कहलियै हौ बाप ओहि घरमे हमरा बियाह नहि कऽ दिहऽ तैयो कहलकै हँ घर बड़ सुन्दर छै बड़ बढ़िआँ छै आ हम सोचने रही कि जे हमरा कनि नीक घरमे कऽ दे जे घरसँ बाहर नहि निकली लेकिन एते काम काज करबै छै एहन गरीबके घरमे कऽ देलकै अरे नहि कनि तऽ हमरो गलती छै ने हमहूँ कनि छोड़ाबाजी कनि नहि केलियै छल ताहि दुआरे धर पकड़ कऽ हमर बाप बियाह कऽ देलकै धर फरी सिन्दूर जे कहै छै कनि पट्टीमे कऽ देलकै सएह भऽ गेलै हमरा बुझलियै कि अरे नहि की भेलै किया हल्ला कर छै कहली हल्ला करबै ने तऽ अहाँ आँय? कनि अरे ललटेन के शीशा के फोड़ देलकै ये हम आँय? जाने के फोड़ देलक, अहाँके बाबू फोड़ देलक हेतै। बुझियौ बाबू केना फोड़ि देतै फेर साँझ बत्ती कथी केना देबै दूरा दरवाजा पे आँय आब केना देबै से अहाँ ने जानियौ अखन जे अहाँके शरम आर नहि लगैया कि हमरा नया नुता जा जा कोन बात के शरम ये कथी के शरम आँय कथी के शरम देखियौ तऽ अखन दूरा दरवाजा पर जे खोए तऽ बूढ़ सूढ़ सब तऽ की करतै कनिया मनिया भऽ के देखतै कुट्टी पानी लगबै छै तऽ माल जाल के बुझियौ तऽ नहि हमरा घर दुआर में कोई है तऽ के करतै अड़ोस पड़ोस के हाथ बियाह के कह देतै कि यहाँ के ना करे पड़त आँय आब तऽ आब तऽ एना नहि जानै छलियै जे हम जेबै घर में हमरा से आइ काम ने काज चाहता करबै अहाँके काम काज करही केना छल तऽ की भऽ गेल नया नोकतार छै तऽ नहि कऽ सकै छियै कनि कनि कम कऽ लू ओहि लए नहि दिक्कत है तऽ हमरा बाबू के नहि नीक होतै बुझलियै ना तऽ बाबू के अहाँ सरापब हम चौक पे से आबै छी शीशा लगबे चलि नहि जेतै फुलबरिया हाँ तऽ बाप के सरापब अहाँ मोबाइल के हम फोन दऽ देब राति में हाँ, आ सरापैत हम रहब ठीके ने सरापबै, हाँ, हम हम आबै छी कनि शीशा लगबे नहि चौक पे से हाँ हाँ जाओ अहाँ सानी लगा के आ घर में झाड़ू कनि मारि देबै बकरी मुति देलकै हन ओकरा सब बाहर कऽ देबै ठीक है जते काम करबे के छै जते भूखबे के छै हमरा भूखा न लिया कोन न लिया ठीक छै हम जाइ छै कनो बाहर सुहा गेला घर में बाप रे बा एना नहि देखलो छल हम ककरो कनिया मनिया कते काम करबै छै कन गाय गोटा हम तऽ मरि जायब एकरा घर में काम करते करते दे दे राम दिला दे राम देने वाला सीताराम ओ बुढ़वा ए ढेला ढलवा बुढ़वा की लेले कहलियै कुछो बचल चुटल है तऽ दह ने ए अट्टे खट्टा अट्टा खट्टा शरीर लऽ करके आ आइ भीख मांगे छै टमाटर छै हमरा नहि होइयो हैं पागल छौ हम टमाटर आर नहि खाइ छियौ ए टमा के कोई खाइ ला शरीर अट्टे बनी अट्टा दै और पागल छै और पागल बना दो कहि जा ने खट्टा लगे है टमाटर हम नहि खाइ छियै अरे वो खट्टा नहीं कोई जो टमा के को टमा के ओ तो हम कहि जा ने टमाटर नहि खाइ छियै ए टमा के को टमा के उ तऽ गेलै धोसिया हमरा अथी पगला के इहो बुढ़वा के तो से पगला देलकै कहलकै टमाटर नहि खाइ छियै ओ बाप तोरा सब गलती है मानै छियै ए तऽ कहलियै भीट जे मांगे छै भीट तऽ टमा के घोर टमा के हो हम टमाटर नहि खाइ छियै कहै छियै तऽ हम नहि खाइ छियै कुछो पैसा आर दऽ ने तऽ पैसा नहि जो टमा के को खरी तो बढ़िया टोला ओ बाप केकरा चक्कर में फंसलियै कहला पैसा दऽ ने पैसा टमाटर ने पैसा नहीं जो टमा के कहिया हम ए, पैसा दऽ ने। चाचा हो की हो चाचा ए, अच्छा अच्छा कटल समाज शरीर लग ए। भीख मांगे कहलियै कतऽ जेबही? यौ पैसा मांगे मांगे छियै तऽ कहै छै टमाटर खेबियौ हम कहलियै टमाटर तऽ टमाटर खबी से नहि कहै छौ कहै चाचा जी तनी तोतला के बोलै छै एहि लए कऽ कहै छौ कमा के खो एते हटा खटा शरीर छौ तऽ कमा के खाइ लए कहै छौ ए। कतऽ जाइ के छौ तोरा चाचा ओ कमा के कहै छौ खाइ लए कमा के खाइ लए कहै छौ चाचा तोरा टमाटर खाइ लए नहि कहै छौ ठीक है तऽ जो, हम चाचा ये सब- पागल छियै हाँ, तोरा चाचा- पहिले बोले के लूरिये न हौ अरे चाचा तोतलाइ छै कनी ठीक है चलो चाचा हम जाइ छियै चलो। एगो एगो रुपैआ नहि दै छै तोरा आर बुते नहि हो गरीब आदमी सतबै छै तोरो कोइ सतेता हाँ मांगलियै पैसा तू कहै छै टमाटर लए ले ने टमाटर लए ले ने हमहूँ एरी गरीब के बाल बच्चा नहि रहियै जमींदार के बेटा रहियै हमहूँ बड़का घर के बेटा रहियै हम छोरी मौगी के चक्कर में ने जिंदगी हमर बर्बाद भेलै तब ने एहन हालात भेलै फटल टूटल पीने छियै तब भीख मांगै छियै दे दे राम दिला दे राम देने वाला सीताराम दे दे राम दिला दे राम दे दे राम दिला दे राम देने वाला सीताराम कोई माय बहन छियै ये के चलि एलै कनी कुल कनी भगवान के नाम पे कुछो दऽ दियौ भगवान अहाँके भाला घोपत केना बात करै छी हाय हियाँ पर हमर दूरा दरवाजा छै दाय गे दाय हाय कहलू ई एहि गाँवमे 10 दिन पहिले ककरो बियो भेलै बियाह भेलै हँ शादी भेबो केलै शादी भेलै हँ हमरा नहि पता छै शादी भेलै से ओ धोसिया छोरी तब झूठ बोललक हमरा ओ एगो छोरी जे पुछलियै ने माल से कहलकै हँ इएह टोलामे भेलै अगिला टोलामे 10 दिन पहिले बियाह भेलै हाय तऽ एलखिन हन मांगे ला भीख मंगा के भेष बदलने छथिन तऽ मांगे ला एलखिन तऽ मांग के जेथिन कि बियाह शादी के बात किए करै छथिन यहाँ पर ए, की कहियै दीदी उएह तऽ दोसिया हमरा पगला देलकै। छिहत्तरी पगला देलकै हमरा। दैया के दैया, जेनाहिते हमर ई तऽ बुझाइ छै कनि जानल पहचानल लेखा आवाज छै। पिल्लू। ई आवाज तऽ कछुए के छलै हँ, ओहने आवाज निकलै छै एकरा। ये दीदी, ये दोसिया नीक नहीं तो गे पिल्लू पड़तो, अगर जवानीए में गरड़ जेतो, जवानी से मर जेतो गे। दोसिया कई टोला में छै। गिदा गिदा, हे भगवान, आब की करबै? सहिए में कछुआ छै। अगर काम करते करते से मर जेतो, हाँ, रास्ते में रेलवे पटरी पर कूद के मरतो। अहाँ जाउ कतऽ से गाड़ पर छै तऽ ओने जाके गाड़ पकड़ जाउ तऽ। अहाँके की कलेजा फटे जा ना? हाँ तऽ कलेजा नहि। कलेजा तऽ हमर फटले हमर, अहाँके की है? आ तऽ सएह छलै घुमबे फिरबो। हाँ, देखै छियै ओकरे चक्कर में भीख मांगे छै हाँ भीख। तऽ जाउ ने। हाँ? ओने ओने से लगन के नहि सुख से रहै छै तऽ। हमरा बाप के नाम चलैत रहे पूरा गांव में। अहाँ जते लोक पागल भऽ जेतै कि जाउ पगलै छी। तो दोसिया छोड़ के चले, ओरे चक्कर में ना पागल भए गेलियै। लेकिन डार्लिंग, पता है, आप एक जैसा हमारा माल था, आप एक जैसा हमारा माल बोलता था। हाय, अहाँके माल थोड़े छी हम। अहाँके नजर गलत भऽ गेल हँ की? नजर हमर गलत नहीं बोले, बोले आए जाके छोट रह भुटिया छौरी रह। ए तऽ दुनिया में बहुते बोले छै हमरा सब। आए जाके मीठी मीठी भाषा बोले रह, औठी पीने रहे नाते। हाथ के बुझलियै? बात करू ने तऽ हमरा से। करू, कनी मुँह देखाउ ने। हम मुँह कैला देखा देब? ए देखाउ ने कनी। हटू ना, ओन्हे रहू ना। कनी देखा देबै तऽ की हैत ये? ककरो तऽ बहुए ने बहु हेबै, हाँ? थोड़ी हम अपने बहु बना लेब अहाँके, हाँ? बुझा हमर घर वाला तऽ बटमा मारता अहाँके, कहै छु चलि जाइ ला तऽ। तऽ कनी मुँह देखा दियौ, हम चलि जेबै। गिता गिता, आब तऽ बुझाइ छै हमरा देखाबी के पड़तै, नहि देखेबै तऽ ई बुझाइ यहाँ से जीबो नहि करतै। से नहि होतै तऽ गे धोतिया गे तिया छै गे, अरे तोरे चक्कर में हम पागल पागल कहै छै गे। अरे तोरा आँखि में एको रत्ती पानि नहि रहोगे गे धोतिया, तोरा नीक नहि हेतौ अगर पिल्लू पड़तौ गे। छोड़ के चलि एली के, पगला बना देलियै हमरा गे। कछुआ, सुन ना, कहै छियौ। आब की सुनबौ गे? हमरा कोई नहि छै गे। बहुते कहै छै। अरे केकर हम अपना दिल के बतिया बतेबै गे? अरे केकरा कहबै गे? गे छौरी माल गे छिहत्तरी, अगर तोरा नीक नहीं हेतौ गे, अगर सात गो भतार करबी तैयो सुबह से लगन अबी गे। कछुआ, सुन ले तोरा हम की कहै छियौ। अब की सुनबौ गे? अरे हमरा गलती नहीं छलै, हमरा माय बाप कलकै ने शादी, हाँ मजबूरन छी ना करी पर। अगर तोरो रह बियाह करे के मोहन ई सुबह सुबह बता तोरा नहीं निकलल बा। अगे कचरा के दिल तोड़ दली तू के लागे। अगे कहाँ चहु न लैली गे दिलवा तोड़े के? अगे कहाँ चहु न लैला गे धोसिया दिलवा तोड़े के? पिल्लू फरतौ गे पिल्लू, जेना हमरा सतबै छै ई ओनाहितो तोरा सतेतौ। ए ऊपर वाला, एकरा सैग कोरी बज्जर गिरा दियो, ए ठनका गिरा दियो, जवानिये में गरड़ जा बोलो। जेना सतबै छै तोरो साग सतेतौ। कछुआ, बात के सुन पहिले, हमर बात के सुन कछुआ। बोल ना। एना नहीं पागल जकाँ करना है कनि। अब की करबी गे? पागल तो बनाइए देली गे, अब की पागल बनबे आप? देखिए, आबो ना एना करे से कोई फायदा छौ तोरा? से पहिले कही, जेना हम घर बस गेले तेना तू शादी बियाह पहिले घर बस। नहीं गे, तोरा बिना एक पल ने हम नहीं रहबो गे। अगर तो तो जाइ छियो तो तोरे नजर आबै छै गे, खाइ छियो तोरे नजर, हगल जाइ छियो तो तोरे नजर आबै हो गे, मुतल जाइ छियो तोरे नजर आबै छौ गे। गे हमर चुनमुनिया माल गे माल। कथी तू हमरा एली एना करे ला दुख देला रे? गे तू हमरा दुख देला, तोरा के दुख देतौ गे? हमर लागल घर तू उजाड़ तऽ देली। सएह छै ने सजिया सजबै छै गे, हम केकरा छै ने सजिया सजेबै गे? जो ने तोरा शादी कोना ले तऽ हम कहाँ कहै तोरा? अगर नहीं करबो गे, तोरे से हम करबो, तोरे ले ली जीवो, तोरे ले मरबो गे। भगवान, कछुआ चलि जो यहाँ से, हमर घर वाला तो तोरा नहीं जेबो गे, अब तोरे संगे हम ला जेबो, हम अपना संगे ला जेबो तोरा घरे गे। हाँ? हमरा ले जेबी? हाँ, ला जेबो। एना नहि भऽ सकैए। भले हो कि हम मर जेबो, कटि जेबो, एतऽ कटि जेबो, हम तोरे संगे ला जेबो, हम तोरे संगे जेबो। हे भगवान, आब हम तोरा कथी करियै? अगर तू गोबरे भी उठैये। बुझली उठबैया गाइये चरबैया कनि संग में रखिया तू हमरा गे बुझली अगर तू कभी तो कपड़ो धोई देबो साड़ियो धोई देबो सायो धोई देबो अगर साला केकर भोरे भोरे मुंह देखलू उठ के भरि चौक बौएलू दोकान में लेकिन शीशा नहीं मिलल लालटेन के मर तोरी बहिनी नीक नहीं तो तोरा ए, ए, ए। दिल तोड़ गेली नीक ए, ए, कोन बात के हल्ला गुल्ला हो रहल है ता? दे दे राम दिला दे राम देने वाला सीताराम बौआ एता कोई सीताराम नहीं निकल साला हम ए सब भैया अपने- कुछ तो खाइल दादा हमरा हो बौआ एता देख हमरा दूरा दरवाजा पे खाना पीना थोड़े मिलतो नहीं तो हमरा एकरे संगे हमरा जाल दा लाग ए, एकरा साथे किया जेबी रे अरे लाग जे नहीं तो हमरा तब नहीं जीवे हम मर जेबे नहीं जीबै हाँ। से किया रे बहू के करो आसार तू नहीं किया तू किया जीबी नहीं रे बहुत तो पहले हमर रहे हो तोरी बहिनी रे साहब, माल पहले हमर रहे माल तोहर रहो हाँ माल हमर रहे मर तोरी बहिनी रे स्वाद बहिन धर पर बिया कन पट्टी में सेनूर करवा देलके एकर बाप हाँ। हैं? ये हमरा से प्यार करैत रहे हमरे ले रहैत रहे जियत रहे मरैत रहे आ ये ई कथी बोले छौड़ा झूठे बोले यहाँ है पागल छियै अहाँ रे कहियो तो साय के क्रिया गई खोज साय के क्रिया कि दाई के दाई हम साथे कहियो तो कहियो तो साय क्रिया खाइ ले हमर क्रिया किया के त साला हमरा हमरा मारै छै ओइमे है कोन बात कहती है ये जे छोड़ा एहन एहन बात बोले है हैं पागल छै यो पागल के बात किया है देखू कोनो चीज छुपाउ नहीं हमरा से हम कह दै छी ओकरे चक्कर में हमर जमीन जहाज सब बिकेले पागल के भेष बनली एकरे चलते एकरे चलते है सही सही बोलू अहाँ देख लिया तखन ते हम घर द्वार में रखब नहीं तो अखन तक एखन अहाँके भाई के फोन करब आ विदागरी करवा देब यहाँ से हम विदागरी के हम अपने साथे हमरा कह दिया विदागरी भले भैया तू मार दे काट दे हम एते एकरा सामने मर जेबे से चलते ए, दिमाग तिमाग खराब हो सार मरिया एकरा गंगता में हमरा घर दरवाजा पे नहीं मरल कर नहीं फसल कर फंसाए हमरा ते ए, तो हमर जान से ओते रहबै नहीं तो हम मर जेबे हम। मारबै केहन बात तू सब कर छ रे रे बियाह भेलै केकरो साथे आ लऽ के तू भागबी रे हाँ, दिमाग चाहे- दिमाग खराब होतो हर मूड़ी पकड़ के साला घसैट देबो की बुझलियन रे चाहे की एगो बुझलियन रे? बच्चा रे चाहे हैं? दूगो बच्चा रे तैयो एकरा हम भगा के लाके चलि जेबै हम अपना मारबै संगे रे सरबा दिमाग तिमाग सठिया गेल हन। आखिर एकरा में कोन बात है रे याद कर जइया कुमार रहलू पियावा से पहिले हमार रहलू देखी दिल में तोरा तक हम नाम लिखने छियो मरबै पूछो था बकरी चरवे जाइए तो लॉलीपॉप आर खियाइए कि ना यो हमरा खियाबे अपना चामू खियाइए हम देख अपना लिया, हाथ से। ए जहन एहन बात है एहि घर में हरगिज अहाँ के नहीं रखे देब बाप के अलुआ ला डिरिया छै सरबा हमरा झगड़ा लड़ाई हो रहल है मैं खोन रे सरबा के अहाँ के कोई बीच में आ गेल तऽ टांग अड़ा खो चुपचाप ए देख लिया एहन बात रहत हम घर दुआर में नहीं रहब ठोठी पकड़ के अहाँ के भगा देब हम एतऽ से की अहाँ बुझलियन ये आँय छोराबाजी कऽ के अहाँ यहाँ इहे घर दुआर में अथी करबै अयो सुन हाँ की सुनू ने हाँ कहू की आँय? हाँ कुमार छलियै ने तऽ एकरा संगे प्यार करै छलियै पहिले। अरो तोरी बहिनी प्यार ओकरा से आ बिया हमरा तऽ से ओ तऽ सबके भऽ जाइ छै हाँ तऽ सबके भऽ जाइ है हाँ। अहाँ आइ खोजत खोजत छोड़ा एतऽ आ गेलै काल्हि नहि जान अहाँके की करतै नहि करतै के देखलकै अहाँके चक्कर में अहाँ साला मरे खटि जेतै तऽ साला हमही से फँसि केना भऽ जेतै ने, जायब अहाँ हम अहाँके नहि रखब एतऽ हम अखनते अहाँके भाय के फोन करै हम छी लाग जाइया आ बोला- हम जे लाग चलि अरे बाप, तोरा एना केना दऽ देबो रे तोरा केना एना कऽ देबो लग जाय के आँय साला बने- जकरा ओतऽ से हम लाल छै तकरा ओतऽ धऽ एबै ओहिके बाद ही एबै जिम्मेदारी के साथ ना लऽ तू के हमरा आयल छै। संगे जेबी ने नहि जेबो तोरा संगे अब ये तू हमरा ले दिल में नहीं छै गे नहि छियौ हैं? ई कोनो दिल रखने छै अहाँ चला भगवान की करू नहीं करू साला हमरा कुछ नहीं पूरा रहल है बता भेलो तो भूल गेली नहीं गे साला इधर करू तऽ सरबा ऊ छोड़ा अथी हो रहल है आ इधर अथी करबै तऽ ई बाहर खाल भऽ गेल है तऽ केकरा की कही है साला ऐसे बढ़िया ठीक रहतै एकरा दुनू के भगा दै छियै एतऽ से नहीं रहतै बस हाँ, नहीं बसते, ठीके बस छै नहीं। भैया। हाँ निकल दुनू आए, चल। आउ तऽ हमरा घर चल, दुआर में चल। नहीं, जाओ जाओ अपना लवर के साथ रहो जाओ लो तोरे चक्कर लो में सरबा, हम लो जीबो, मरबो लो जो साला बिन दरवा लऽ के जो बिन बहुए के रहब साला बैठुले बुआ आयब साला जिंदगी भरि एनाहिते रहब लेकिन एहन बहु से बिना बहुए के रहल से ठीक बुझियौ तऽ यो दर्शक बंधु आँय बियाह शादी कोनो गुड्डा गुड्डीके खेल छलै यौ आँय बाप की अलुआ भुटिया मौगीके लऽ कऽ हम तंग तबाह रहै छली भरि भरि दिन भरि भरि राति आँय बुझियौ तऽ दर्शक बंधु कोनो गलत करलियै आँय काल्हि जाके ई छौड़ा आ नहि जानू हमरा कनिया की कऽ लेते रहै, नहि कऽ लेते रहा यहाँ पे, तऽ हमही ने बादमे फँसती रहा यौ। आँय बुझियौ तऽ छौड़ा मौड़ा से फँसल छलै आ ओकर बाप महतारी हमरा धरपरमे धरपर बियाह शादी करबाके हमरा गला फँसा देने छलै, फँसा देलकै छल। एहनो करबऽके चाही? आँय यौ, प्यार मोहब्बत जकरासँ केलकै छल तऽ ओ प्यार मोहब्बत ओते तक ने रखते रहा, आ से प्यार मोहब्बतके नैहरासँ लऽ के ससुरा तक चलि एलै। एना करबऽके चाही? एना नहि करबऽके चाही। आँय आ से नैहरके लवरके बोलाके आ एना करबाबै छलै। गाँव घरके लोक सब सुनते रहै तऽ की करते रहै? बेजतिएवला ने बात रहते रहै। आँय अगर अहूँ सब प्यार मोहब्बत करै छी ककरोसँ तऽ घर परिवारके लोकके बतैयौ, समझैयौ, आ तऽ कोनो तरहके बात रहै तऽ ओकरा खतम करू, आगे नहि बढ़ाउ, नहि तऽ अहीँके दिक्कत होत बादमे। हाय दोस्तों नमस्कार, हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। और हाँ, हमर फेसबुक पेज यऽ मैथिली कॉमेडी किंग, तो ओकरो जाके अहाँ सब फॉलो करू। तो यह बात पर नमस्कार, धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिली।